ई देखियौ लम्बा कतार, एकदम नमहर कतार। ई मधुबनीके 13 नम्बर गुमतीके हाल छै। देखियौ ओतऽसँ लऽ कऽ लगभग 1 किलोमीटर तक, 1 किलोमीटर तक लगभग देखियौ राँटी दिस ई रोड जा रहल छै। आ देखियौ ओर छोर, कोनो ओर छोर नहि छै, कोनो ओर छोर नहि छै, कतऽ तक ई लाइन छै। आर ई लगभग 24 घंटामे कतेको गाड़ी एहिठमासँ जाइ छै आ एहिठमक लोकके एतेक परेशानी भऽ रहल छै। मुदा एहिठमक लोक सरकारसँ एहिठमा एकटा ओवर ब्रिजक मांग कऽ रहल अछि। हँ, लेकिन सरकार एकरा दिस ध्यान नहि दऽ रहल अछि। आइ मैथिल पुनर्जागरण प्रकाशके तरफसँ हम सरकारके ध्यान दियाबऽ चाहै छी जे एहि समस्या पर शीघ्रात शीघ्र संज्ञान लेल जाय, अन्यथा एहिठामक लोक आब आजिज भऽ चुकल छथि। ओसभ आब आन्दोलन करयके पर सेहो उतरि चुकल छथि। अहाँसभ देखू एहि 13 नम्बर गुमतीके हाल। तेँ शीघ्र एहिठमासँ राज्य सरकारके माध्यमसँ होइ, केन्द्र लगमे पहुँच जाय, चाहे डायरेक्ट केन्द्र सरकार, जेना जे होइ, एकर जल्दी निदान हेबाक चाही। ई 13 नम्बरके गुमतीके हाल अछि। ई मधुबनी, ई बिहारक मधुबनी जिलाक ई मधुबनीके 13 नम्बर गुमतीके हाल अछि, मिथिला क्षेत्रीय बिहारक। ई देखियौ लम्बा लाइन, ई देखू, देखू ई लम्बा लाइन, ई एकदम नमहर कतार देखू। ई 13 नम्बर गुमतीसँ लगभग देखियौ आब गुमती छुटलैए धीरे धीरे। मुख्य बात ई जे ई एन एच अछि, नेशनल हाईवे, अति व्यस्त ई सड़क छै। आर एहि सड़कसँ कतेको बेर एहन सुनऽमे आयल अछि जे एम्बुलेंस ओहिठमा कते कते काल ओहिठमा रहि गेलैए, जाहिसँ रोगीपर भीषण असर पड़ल छै। तऽ एहन जे ई व्यस्त सड़क आब देखियौ ई कते 20-25 मिनटके बाद आब जाकऽ ई सड़क अहाँके क्लियर भेल अछि। तऽ ई एते एते काल लगै छै समय, तऽ ताहि दुआरे अति आवश्यक छै एकरा संज्ञान लेब।